साहब जहियासँ बुढ़िया संत भेलै, बेटा पुतोहु एलै, एकटा समस्तीपुर एकटा मुजफ्फरपुर, अपने फुस्टी फास्टीमे रहै छै। के देखतै माल जालके, भैंसके के देखै छै आइके? ओ समय ताकै छियै से भेटत आब? आब तऽ ओहूसँ बेहतर हेतै। एकटा दारू पी कऽ आबै छै 12 बजे रातिमे, एकटा गाम पर घूमै छै, नेतागिरी करै छै। की कहबै हम यहाँके आब छै हाथ जी बदलि गेलै। यहाँके केना धिया पुता? वएह हमरो तऽ ताहि तरहसँ कि हमर तऽ वएह काम धन्धा अपन बात मानी। फेर अपन काम धन्धा हँ करी, एते सबमे नहि। हमर तऽ सोच पटांग छै सबटा अपनो काम धन्धा के जहाँ नीके। हँ, नीके हमर। किया ने अंगना में है कि सुतले छियै? आरो तोरी में 1 घंटा से चाय के इंतजार में बैठल छियै। एकटा बाहरो के गेस्ट पड़ोसिया और आयल छै तऽ कहलियै दुनू गोटा संगे मिल के चाय पियब, तऽ निकले लए की हैया देखै छियै? अहिना बुढ़वा सब के केत रहबै दुआर पर, कोई नहि सुनत। हँ, तऽ से तब नहि ने भेलै। घर परिवारके व्यवहार तऽ व्यवस्थित तऽ नहि ने बुझलकै। हैया देखियौ अहाँके, हैया देखियौ बेटा, या कियो केरा बाबू, लेकिन ए इधर रुपया हट, हम एहिठाम नहि रहब आब। इधर रुपया सौ रुपया संगे हम अहाँके बेटा। चाय गोटा पी लिअ ने। बाबू, हम जाइ छी। की करबै, धिया पुता बिगड़ि गेलै। बहुत सुंदर, आहा, नीक जगह ठाढ़ हो जा। ये गेस्ट भागि गेलै दुआर पर से तोरा के चालि व्यवहार देख के। चल गया, चल गया। चल गया, चल गया। बाहर में जाओ इज्जत। ये तो कोई हमरा और लग रहे जमाना तऽ दुआर भरल रहै छलै, अखनी एक आदमी नहि आबै छै कोई दुआर पर इएह सब व्यवहार देख के। कोई व्यवहार सेवार किसे न जाए। व्यवहार से बाहर एहने कहै छै लोग, भिनसर से दारू पियत पियत भरि दिन दारू दारू पिएगा। जो भाग एहिठाम से। क्या बा पैसा टका चाहिए? पैसा नहि छै हमरा, जो 50,000 कमा टका दिया चाहिए। पिय। 50,000 टका पैसा चाहिए। दारू पियै लए बापे देतो? एस अपना कमबै में कथी भेल छौ? काहे कमाएगा? ये सारा संपत्ति किसका है? आप उनका, आप उनका सारा संपत्ति, तुम्हारा सारा संपत्ति हमारा है। गम दै छै मुँह जे धमकै छै एकर, हे भगवाने करे हटि के। हाँ, हाँ, कनि एकरा हटा के ला ने जो। हैं? देखै क्या छी। करेगा? अपन का आधा फाट का इसका है तो अपन का आधा है। ए ओना हटि के बैठ। कथी? अपना पी के 14 कोस के राजा रहै छी सब दिना, आ बहु जे छै से खा के रानी बनल छु। रहते ना। दुआर पर आठ मन लगल छै से के करतौ? ए ई कोन कोन हालत छै? कौन वाला? तेरा क्या मतलब? सब ई बिगाड़ के राखना छै। हम बिगाड़ि देने छियै? नहि तऽ के हम बिगाड़ने छी? तोर बहु है? आ तोर बहु कोन काम करी? हाँ। हमर बहु कोन काम करते? नहि करते हमर बहु काम। हमर तोर बहु बहु करै छ? न करते। हैं? तोर बहु न। बैठो तऽ चुपचाप बैठ। सबटा ए, खेला खा ना। करना। अखनी जे लोग देखी एतै टोल पर देखी तऽ तऽ की कहतै? फाट। देखी तऽ पहिला फाट आडा लग। ओकरा से ले ने फाट तऽ हमरा ले की करे लाबै छै? फाट। ओतऽ ले हमरा फाट। कुछो न छौ, हम कुछो न देबो। कोन संपत्ति छौ तोरा फाटि के देबो? तू दारू पीने छी तऽ की भेलै? भिनगर। दारू पीने देखी बुढ़बा। ए, भिनगर एकरा रे। से ले जो, नहि तऽ एकरा से मारि के फेंक देबो हम। भिनगर। बुझबै असगरे छियै। ए, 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 कथी ले हल्ला जो कर? की तऽ। बोले? हां, ए, कथी बोले? कथी ले झगड़ा कर छै? देखियौ तऽ दारू पीने केना केना बजै छै। ए, कथी? हमरा बंटवारा के चाही। नहि छै, कथी करतै? दारू पीने बंटवारा। छै। कथी बंटवारा? कथी भौजी, कथी तू दारू तंग पिए तंग छै? बोलता दारू है। पी के घर वाला के ए, सामान नहि ओकरा सकै ले जाओ, ले जाओ छियै? ना। घर वाला के सामान नहि सकै छियै? बंटवारा। लिपस्टिक लगा छी, बटर लगा छी, घर में बैठा लै छी। देखी बुढ़बा, बुढ़बा तू देखी पहिले बैठा तऽ। लै छी। हम हम नहि करै छियै। छै, हाँ। घर वाला के कहै सामान छियै, मानै छी जे तू बात मानै छी, ई बात मानै छी। हम केना के बात मानै छी? तू घुमल फिरैत रहै छी कि दारू पियै छौ बीच में बुढ़वा दुआर मगर भाई हम जन छौ तोर दुआर बैठल। हां, नसीब उधर। सब तोहर लगा बैठ ले तू दुआर पर। हमर समराल छै, कहाँ पीना छै? समरै दारू पी के से कहै छी किछो? ऊ दारू पी जा, ई दूर की केने छौ? हमरा सबके मुँह नहि ई लगा। ऊ ऊ देखी तऽ ई रामलीला जे शुरू करे दुआर पर, गाम पर लोग नहि हुआ दे वही हम नहि बुझै छियै ओते। देख ले, देख ले देखी पहिले की दूसरा पहलवान कतऽ कतऽ से आयल छौ? समस्तीपुर आ मुजफ्फरपुर से आयल छौ। ए, दारू पीने छी छोड़ा ना, झगड़ा झगड़ा छोड़ा, झगड़ा छोड़ा, झगड़ा झगड़ा छोड़ा। हम दोनों गिरवे छुबेबै दोनों, झगड़ा झगड़ा। दारू पिया पिया छबे करला। अरे बस काम करल हेबे न करतौ। आ जा। अपना घर में बैठल छी, लिपस्टिक पाउडर लगा के बड़ नीक ओतै लागै से आदमी से हमरा गन लगैया। फटा। हमरा गन लगैया कथी? और और कुछ नहीं तोरा, अपन पर कमा खो गे। सब लीला ई बुढ़बा, ई बुढ़बा खाली, बुढ़बा खाली। अपन पर कमा खो, कुछो नहीं हिसाब भेटतो। हमर समराल हाँ। अथी देखी। छोड़ दे की कमा कहै छै देखू छोड़ दे छोड़ छोड़ अपने से अपने कपार फूल जेतै। छोड़ दे उड़ाय के बाबू नहीं कपार ए, ओकरा लए ले जाए ओना में सुताबिया पानि ढारिया हम कथि ले जकर छै तकरा के यन ले ले जाओ, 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 पानि ढारिया तो बोला जाओ। जाओ बंटवारा हो जाएगा। घर अंगना के हमर घर अंगना एहन छलै एतेक 10 आदमी आवेला दुआर अंगना पर आ तखना आइ तोर हम आजार गिजर ओएगा आजार गिजर बिजर में नहीं रहबो हमरा भीन कर भीन अपने अपने कमा खो हम कुछो न देबो। अपने अपने कमा खो क्या टका दै छी तू? अपने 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 कमा खो। कमबै जो खाइ जो कथी छौ। हम अपन बुढ़बा असगरे छै, बुढ़ियो तुढ़ियो रहती तऽ एकटा बात छै। बुढ़बा असगरे हम से नहीं बुझै छी हमर जे साल के फाँटि दे रस्टरी नहीं करी बाद में करियो अपन हमरा से फाँटि दे खाइ लए कनि कनि के एक दूटा कोला दए देबो तोरो के और हम अपना में राख हम मरबै। सब लसकी तोरे हाथ में छौ मारी जोर होइ खेला। छै कखनो की होइ छै कखनो की होइ छै सब खेला तू ही लगे ले ले दूटा कोला तू ले लिहा दूटा कोला ओकरा दिया जो न अपन पर कमा के खाइए हमरा चल फिरे वाला एना के एना के मुंह लए के जो न कमा के खैया कमा के खैया। आइ से मांगे छु तोरा 10,000 टका जे लागो दोकान खोलै छियै एकटा बिजनेस करबै कतौ बैठल रहबै आराम से हम छापै छियै रुपैआ नहीं छापै छै तऽ जेना के तेना के दिअ पड़तै ने तोरा तऽ कर्जो देतै ना। ले ले दूगो कोला तोरा लिख देतौ ओकरा अपन कर्जा उठा के खैया अपन बेचिए करिया। बर्बाद तऽ कहि देली घर के कथी रहलो घर में बर्बाद तऽ हमरो के नहीं केलिए तू केना एकटा ओकरा नाश केली उ तोरा सुधारे वाला नहीं छै केना के हम ही सुधार जेबै आब हमरा चले फिरे सर पर चढ़ा के सामने रखना छै। छ सब टखन तोरे हाथ में छ। संपत्ति के लोभ पर पूंजी के लोभ पर जाके क्या लेलक कहलक बड़ नीक छै बड़ नीक बड़ नीक छै लेलह ना ओकरा तऽ बेटा नहि छलै ने तऽ क्या लेलियै कहलियै सब संपत्ति अपने हेतै आ हम क्या गेलियै हमर समधी पर अपना दोसर भाय के लिख देलकै सारा संपत्ति आब ओकरी छूछा नंगा धार छै ओकरा से कथी अब लेबै ले अहिना करिय सोच समझ के जे बियाह नहीं करलह ना तकर सदाफल भोगत तू आ ओ छोड़ो के तखन देख तऽ नीके सोचने रहियै जे सब संपत्ति अपने हेतै। ए मौगी सन क्या के एकदम कपार बजे से सर पर बैठा लेने छै मौगी गई आ मौगी सन क्या दै छै एना एना करे लई उ तऽ पियै छै दारू ओकरा मौगी हेतै कंट्रोल तो से तू कहब ने केना अपना हेतै कंट्रोल रहतै तब ने ककरो तू दारू पी के अपने लड़ खरीद हतो साइकिल चला। हम कहिया दारू पिए छियै से? मतलब कहलियो जे तू दारू पी के अपने लड़ खरीदबी तऽ साइकिल चला लेतो साइकिल सम्हरतो नहीं तू जे सम्हरत। 2 रुपया छै ओकरा देह में दशा नहीं छै लेट के खिंगरी भए गेल छै ओकरा मौगी सम्हरतै उ मौगी टेरतै ओकरा उ पहलवान मौगी छै समझती। तू अपन बेटा पुतोह आ संपत्ति जे छौ ना वगैर कहिना कुर्सी लगा के एहिठिन बैठल रह आ बैठले बैठल मरि जिय। हमरा पुतोह ई झोल झाल में नहीं हेतौ रहल हम जाइ छियै। कतऽ जाइ छी? जाइ छियै जतऽ मन होइ छै ततऽ बाहर जाइ छियै घर कमेबै दुआर दू एते टका। सम्हारतै हमरा बुते हेतै आब। तऽ सम्हार न रह न सम्हार न रह सम्हार न रह दूटा पुतोह छौ एकटा बेटा छौ अबारा ओकरा जे छै दारू पिय दे अंधुन आ तू जे छै से एकदम जे छै से बैठल रह दुआरि पर आ चाय मांग आ सब चीज लगल रह दे बुढ़िया दे जो हम जाइ छियै कमेबै दू टका। एकोटा बेटा नहि हम करै छी। ई हमरा बुढ़ारी में लिखल।